ए रुक ना अगराय छै केला। कतऽ जाइ छियै? अबै छी। कतऽ जाइ छियै आ कथी है हाथ में? चूड़ी जकाँ बुझाइया। नहीं, चूड़ी नहीं है, तोरा बाप के मूड़ी हो। खाइबे? हम कैला खाओ? खाओ ना अहाँ। नहीं खेबे तो टोकी छै कैला? हमरा तऽ बुझाइ ओमे चूड़ी है। सार बेटी बेसी मुँह धऽ देबो धैले थप्पड़ मुँह पर। हाँ, हमरा बुझाइ ओहिमे चूड़िए छलै। कोर फुट्टा के देखबै आइ। बच्चर खस धऽ के घंटो बीत गेलै, अभी तक नहि अयलै। पीत लहरी हब हमरा। गोरी कलैया चढ़ंगा तुझे हरी हरी चूड़िया। हम नहि पियरी छी। एते कहू टाइम लगे गर्लफ्रेंड से मिलाबे में? अरे बा, बैठू ना। रंग बिरंगे सामान ले छी, एगो ओहि दुकान में, एगो ओहि दुकान में, एगो ईर घाट, एगो पीर घाट में अपन ले आए। की सब ले ले छियै? पैक कैले छियै? ई पकड़ू। चूड़ी तऽ मात्रे लगी है। आ एगो आँखि रंगे वाला। कते से ले लिया? दुकान में से। ऐसे आँखि नहि रंगाई, पाउडर उडर लगी है। आरो कथी ले ले छियै? आरे। ऐसन के सुंदर फिटिंगे ला ले लिया रेडीमेड। हमरा पर चिकन लगता? बहुते चिकन लागत जान। Thank you जान, ई सब लाबऽ के लागे। आब सोमवारियो चलि एली ना। पूरा सामने हरियर हरियर पहन के हमरो मन हरियर हरियर कर। पहन के अही लगी नहीं, अहाँ अपने हाथ से हमरा चूड़ी पहना दे। खुश छी ना? बहुते। आब हमरा प्यार में कमी तऽ नहीं करबे? कहियो नहि। कैला अहाँ टेंशन लै छी? दोसर जगह तऽ नहीं उड़बै? क्षमा केना उड़ैत जेबै? अहाँ जरे प्यार करै छी तऽ। आजकल जमाना खराब है। कोन माँ तू रहियो ना। हम तऽ आइ बहुते खुश छी। हमरा हमरा लागे एते सामान आनि देलियै। अहाँ हमरा बहुते प्यार करै छी ना। आइ एहने खुश रहू, हमरो खुश राखू। तऽ हम अहाँके कैला दुख राखब? कते चिकन लगी, देखी तऽ। एकेटा में? नहीं, एके गो में छोड़ सब पेरी। मौगी सुन दुनू में पेर ले, नहीं चिकन लगते है। मौगी से दूगो में पेर है। चिकन लगी ना, देखी तऽ कते बड़ी छी। अहूँ एना एना, अहूँ के एना एना मेकअप कर देब कहियो काल। पहिले हम नहीं करबे। यही पहन के देखो ना। हैया, तऽ केना पेरियै? सावन में होत नहीं सोम के, तऽ अहाँ जोरे आइ पेर के तऽ देखब। का है, केकरो कोई बना जाके पहन लू ना। दिमागे नहीं आके केना पेर लियै? सावन दिन पेरबी नहा सोना के। तो कल ट्राई कर लेती। क्यों ना ट्राई कर ली चौरी में आइ। हम कते खुश छी से अहाँके कहू नहीं सकै छी। भोला बाबा से मांगबे हमरा? भोला बाबा से मंगबे करब, अहाँ लागी सोमवारियो करब। कई गो? कई गो हमरा तऽ नहीं सहाय, लेकिन कहाँ? दुइये गो करब। आयो, कहाँ तुम छौरी सब सोमवारी कऽ ले है आ साँझ में जाके भरि थरिया हुर ले है। आब जेकरा बुते नहीं रहा, हमरा बुते रहा जेतै। अहाँ कैला टेंशन लै छी? हाँ, तऽ से है, भंगनी करब कन्या लेखा। हमरा भोला बाबा से मांगब। देखो, अहाँ लागे हम कते मेहनत कैलियै। हाँ, से तऽ देख लेलियै। अहीं के मांगब भोला बाबा से। तऽ जाउ घरे आब। देखी ना, आब सामान लियल भऽ गेल तऽ जेबे करब। नहीं जाउ। बाद में आबि मिला। कथी आबि मिलब? नहीं आबि। 2-3 घंटा के बाद आबि भेल। 3 घंटा बाद तऽ ठीक है, जाउ। बाय बाय जान। सुनू ना। हाँ। किशमिशो तऽ दऽ दू। फोन में देब, हम जाइ छी की? ठीक है, बाय। ओकरा लगे हम एते कुछ ले लिया आ एगो हमरा किशमिश नहीं दिया। छोड़, कोनो बात नहीं। 3 घंटा के टाइम देलके। 3 घंटा बाद अयबै तऽ हमहूँ भाव खेबै। कथी भाव? कनिया, कनिया, लावा खाइ ला, भूख लागल है। कनिया, अरे कथी भेलो? केला खिसियाल छै? नहीं कथू भेलै। लावा ना खाइ ला, लावा ना, भूख लागल है। हमरा नहीं कथू कहते कोई। अपने जाओ, अपने काट के खा लो। अरे बा, कथी भेलो कनिया? कथी कहि देलियो हम तोरा? हिन कुछो नहीं कहलखिन हन। बेटा के जे बसा के रखले छी ने, तऽ रहू अपने। ओ तोरी के, कथी करलक होगा हमर बेटा? बेटा छलन चूड़ी रखले गेल ग आय आ पुछलिया तऽ कहे खाय खाय वाला सामान है कहि के कि हमरा गाड़ियो देलक। कथी कहलक? चूड़ी नहीं, तोरा बाप के मूड़ी है, से कहता। तोरी के हमरा तऽ समझे में नहीं अबिया दुनू प्राणी में कथी खटका भऽ जाइ छै किया नहीं गेलियै हम कथी नकरा करबै हमरा लगे कोनो लड़की से फसल हवा हिनकर बेटा ए जे है मनो छ से नहीं बाजा काला दोसर से फसल है हाँ तऽ हिन अपने खा लेथिन हम जाइ छी ए लावा ना देखै छी इहो छौड़ा कथी कहि दै है तुरन्ते मेल रही तुरन्ते झगड़ा रही तुरन्ते मेल रही झगड़ा रही नहीं दवा खाइ ला तऽ कहै हम अपने से का रह जाओ हैं भुखले रह आ यो वही छौड़ा तऽ देखबै छियै साले के हम राखी हाँ पागी बोल देखी ने के हमर बॉयफ्रेंड देल के सोमवारी के गिफ्ट अब आप चूड़ी देलको के हाँ एते एते चूड़िया देख ना मगध के छले एला के आँख में लगाए देख ना कते चिकन होय आगे क्यों तोर बॉयफ्रेंड पाखी है गे ओ नहीं हो अर्जुन से है हमर बॉयफ्रेंड आगे ओकरा तो बियाह भ गेल है गए हाँ गे से तो था लेकिन अपन घर वाले से नहीं प्यार करी हमरा से करी तब ना दिल के गिफ्ट सावन के देखी तब पाखी छै गे छौरी कत्ता उड़ान मार दै है पाखी देखै छी घर नहि टिकी छौरी कहाँ चलि जाइ कहाँ नहि राखी घर नहि कहै की पाखी कथी करै छी गै नहीं कथू बैठल छी ओनाहिते बैठल छी चोरी तोरी कखनी पेर लेली अभी पेर ले ले माई के हमारा पैसा छले ना तो पेर ले ले साउंड चढ़ गेल तो नहीं पेरू तो हमरा एक बार कहले हम पेरहा दितियौ अकेले जाके पेहरैले छमै के उ लक्ष्मी नहीं से गेले या ना ता कल के दुकान में जाके चूड़ी पर हम पेर ले लिया तू पेर लेलिए हाँ, चिकन लागिन ए बस चिकन लागी हो छमका लेल तो बड़ बढ़िया अब बाप जे जल्दा मारतो त आगे तो चूड़ी पर ले तो बाप के ला मारते आए अब पढ़ लिख जाइ छै तो सर मारता ओकरा कथी हो एकर सामान पेरा लाग देखबी छले नहीं नहीं हमर नहीं है एकरे हबा हमर नहीं है देखिए यहाँ के हब नहीं हबा हमर ये ले लगा कता निकल कैला झूठ बजै छी तोरे तो ह ना हमर नहीं है गई गई कैला होते झूठ बजै छै तू कहै छी ओकर है उ कहै हमर न है ओकरे है झूठ बजू तोरा ला गे कहीं ना हमरे है हमने देखिए कथी कहिया हमर नहीं है एकरे कपड़ा है देख छोरी हमरा लग ओते झूठ नहीं बाज ई कतऽ से लैला से कह पहिले देखी तो एंडिंग पेंडिंग कथी सब करे वाला है ये माय गे हमर साथी देलकै या। ये एकर साथी नहीं देले वो अर्जुन यहाँ तेकरा से ठेक के लेलक बेटी है गे झूठ केला बजै छी हे नहीं ये हम सच में कहै छी ओकरे से ठेक के लेलक ओ छोरा के जे बियाह भऽ गेल अर्जुन के तेकरा से अभी हमरा ई कहल के से अर्जुन ने उसे हमरा देल के ग माय गे केना लग चलि हमर की बाली ल केना कहि देलकै या। एकर मतलब तू कथी करे में लागल छै हाँ गाय कथी करे में लागल छै हाँ? कथी करे में लागल छै ये सब कर छी ये हमरा घर से जे हमरा घरे नहीं झगड़ा करू नहीं झगड़ा कर छी राखी अहाँ घरे लू लू ई वाला निकल एकरा हम बतबै छी कनी हम कि हम भऽ गेल छियै जान के कुकरम कहीं के नहीं तन कनको डर नहीं लगी गे कनको डर नहीं लगी हम आय कौन ई सब जे किनबै छै दोसर छोरा मरना सबसे आय हमरा कनको नहीं इज्जत रह देबे नाक कटा के छोड़बे की आय गांव समाज में जब हमर इज्जत बनल हबो तोरा बाप के पग गिरा के छोड़बी बाप के पग गिरा के छोड़बी से कहना चल बियाह करवा देबो बियाह कर छौक लागि गेल तऽ बियाह करवा देबो चल आय अखन तऽ छोड़ मजा रखै छै जो दऽ दे के सब सामान गलती भऽ गेलै हमरा से गलती भऽ गेलै ई एहन गलती होइ छै गाय आय जान के तू गलती करती जान के नहीं करती जान जान के गलती तऽ नहीं होते चल चल लग रहा है सामान सब रखे गलती भऽ गेलै कहाँ दुना के सुनू न कथी सुनू हम कहै छी ने ओहिमे चोरी नहि छलै खायवला सामान छलै चूड़ी रहे आ चाहे कुछो रहे हमरा नहीं कहू बुझलियै केकरा कहू नहीं कहू हमरा तब ओना केला भागल फिरै छी एक जगह केला नहि रुकै छी आसो नहीं राखू हमरा पर जाओ ना चूड़ी पहनाओ ना केकरा जाइ छली पहनाबऽ लागी बान्हू केकरा चूड़ी पहिनेबै के हमरा संसारमे अहाँ अलावा बेसी डायलॉग नहीं झाड़ू हमरा ला बुझली कि नहीं हमरा से हटे के बात बुझली नहीं बेसी मस्का मारे के कोशिश नहीं करू दू भाई कहै छी ओहिमे चूड़ी नहि छलै तऽ कथी छलै ओहिमे आय कथी छलै हमर तऽ आँखि जेना आन्हर है नहीं आन्हर नहि आता रे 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 अथी के भाई कह दै छी कैला है कनिया बेटा के समझैती ना कैला बेटा के समझैया कथी भेलैया कहाँ कत भेलैया बजो बुकी नहि रखी नहि रखिए बजो बुकी नहीं रखैया नहि एक घंटा से हम बजबऽके कोशिश कर छी पारा से न सार बेटी के हम फेंक देबे बाहर घर के। हाँ चुप न, चूड़ी केकरा दिया गेल चल हिए? बाउ सबके ला चूड़ी के पछा लागल छै, हम कहाँ केकरो चूड़ी दिए गेलिया? हाँ हाँ, चूड़ी नहीं छला हाथ में तो कथी रसमलाई छला? देखलो मुंह चली घोग में सा। सर अखन अखन घोगे में सब मुंह डोले ओकर, आ बहुत चलतो तो हड्डी तोड़ देतो जे बुझ जो। कहलियो केकरा देलियै, केकरा चूड़ी पहनबै गेलियै? बाबू तू सटिया गेला केना, तू अंधविश्वास कर छ। ओहिमे चूड़ी नहीं छलै, पिकनिक मनबऽ गेल छली ना तऽ प्याज के जब्बो करऽ लागे छुरी छली लऽ गेल छुरी। छुरी? हाँ। अरे बा, तू कहै छी छुरी आ कनिया कहै चूड़ी। आ हमरा कहै छलै बाप के मूड़ी आ अभी कहै छुरी। आ जब्बे लीलाई घर के। नहीं, बाप के करेजी। बेसी बाजै छी अहाँ। खा गेलू पका के। हाय, ये अपने में कैला झगड़ा कर चा। हमरा केना कहथिन, हमरा कहथिन ना। ई सर हपे करे एक नंबर के मारा लगबो कोई नहीं तू का। बेटा के समझेबे ना करी, हमरा आइ तो कहल। हाँ। अरे ऊंच नीच कहूं हो तो तब बुझली हम ये चला का होता तक फोड़ देबो जब जब मार पड़े। रहबी तब ना, नहीं रहबी त कोन सार हमरा कथी कर लेत हुआ? नहीं तोरा बहु के बात समय हमरा तो समझ देबा नहीं आवे कोनो बात ना। है है दिमाग के रहतो त कथी है? कथी है? बेसी पैसा भऽ गेलै बेटा के। कथी भेलै या? कथी भेलै या? कुछ थी ना कथी कहने है? आय दिने देखा रहे दोसर लड़के के चूड़ी रखे बच्चे फ्री है, कथी है? रे ए रिया करे रे। कथी? कथी कहे? फेर चूड़ी के नाम ले लगलै, कोन चूड़ी, कथी के चूड़ी? देने छी सब नहीं जान छियै, बिसरा गेलियै। तखन कहै छलै बाप के मूड़ी आ या है चूड़ी। कथी रे, कथी है ये सब, कथी है? हैं कथी ऊंच नीच होते तब राज्य हमर होता से कार्य सर हुराइत दीवा का खून कदा बजे कह दै छी हम। हां लू अहाँ अपन कपड़ा अपने बहू के दियो, हम नहीं लेबे। और चूड़ी निकाल के दही। ए तोरी। कथी जगबी टा? हम दे दै छी हम। सब लबर पानी करना निकाल देब हम। यते यते सामान, यते महंगा सामान कहियो कनिया के किन देने छी, किन देने छ कनिया? क्या है पोरके के है चूड़ी? देख ले आय की मन में हमरा नहीं किछ। ये सस दबा दू, दबा दू सस। हां दबा देबी का? बहू हबो, बहू के राखो, बहू के पेढ़ाव ओढ़ाओ सजा के राखो बुझली, दोसर बेटी पुतो के नहीं करियो। बेटी चाटी हवा केकरो चूड़ी दे फिर त कपड़ा किन के दे हवा, बापा के मुंह देख के सबके चुप रहिए, नहीं तो गर्दनिया छोड़ा देता अहाँके। चुपटी है, है हमर बात नहीं कर, हम त कहे सार के मारा। मन त करे थपिया दू, लेकिन केना मारिए जवान जहान के, अपन हाथ हम खाली करू ये रंग पर हाथ उठा के। गलती भ गेली करे त नशेरी कहीं के गजेरी कहीं के न त पीते खाते खाते दे दिया गइल के क्या भगले। आई अपना बुढ़िया से नहीं देखे छी। ये बेसी बजला हमरा त कह दै छी हम। देखो समझा लो जे से बजिए। गलती मान ले, गलती मान लेली नहीं। ठीक है, आप आप कुछ देखा नहीं। हाँ। मार या ओन रे घेर के मार। आई आप देखबे ना त मारबे नहीं करबे, भाई टोला के लोग पीछा में दबा देबे। जो ना ये बेसी हमरा न मारे नहीं करू। जा कह दै छी हम। जा जा। चल गए चल तोरा हम समझा दै छियो। हम नहीं पहनबे ई चूड़ी, आग लागो चूड़ी में आग लागो अहाँ के। रानी ये हां रानी कहां था सर केकरा देखी ता चिन्हा नहीं जान या चूड़ी आ उ देखी ता बाप रे कते महंगा दिमाग नहीं होला है, जकरा सेनुर धक्का लेने छी, जकरा मरवा के चारू फेरा जे घोरेने छी, चार गो समाज गेल हो बियाह शादी के, ओकरा नहीं देखबो त केकरा 12 आदमी के देखबी रे। भगवान शिव जी तोरा कहियो कल्याण करता है, कहियो माफ करता, एहन गलती कुकर्म करबी त हैं तोरा सब कुछ किन के दही के हो, सजावा उजावा के दही के हो, कन्या के सजो फूल सन कन्या हो, ओकरा लक मंदिर जो दर्शन कर। सही कहै छौ बाबू हो, दुनिया में घूमी छली त रंगी चंगी देखी छी त अपना कन्या पर से मन उतर जाइ छल। हाँ मन उतर जाए रे सार, काल के दिन में गिरबो करबे नहीं, मनो तना खराब हेतौ तो बाहर वाली रंगी चंगी नहीं तो देखा, घरे के कन्या तू देखा। बुझि गेलियै, पछतावा होइया, आब नहीं तकबे केकरो। नहीं त कतऽ देने चलू ई? नहीं नहीं पहनने जाइ छी, ओकरे पहना दिया। हाँ ओहन पहनते ओहन सर खचारि दिया, ओहन पहनेबी तू कन्या के हरियर साड़ी आनि दही। हाँ त आनि देबे ने तो ते सार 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 केला केने छा, दिमाग खराब करैया। लड़ा दै छा साइड मुड में। टोल पड़ोस के आदमी देख कथी कहते अखन कोई नहीं हूँ, कोई नहीं, सब गेले खेत रोप जाइ छी हम मनबा। मनबा जाइ छै सार चाहे तो छुछुन न हैं आ देखला दूरा पर जैसे बजला तब फेरो सोचला सामान तमान किन दे ओहन गलती कर ले आ सुन लियो हम जाइ छी पाखर ला कोई जब बजलो त आबि के चोटिएबो।